आइ चला तो हमरा घर में कथी चक्कर बाप आइ गए गौ ओकरे लागे हम भरि जनकपुर कमाइ छी आइ बाप रे बाप काम करते करते यहाँ के पसीना हमरा आइ तक तोरा हम अखिल तक नहीं भैया। मम्मी गे अखिल चल तू आ जगह। हाँ कनिया फेकना कतऽ गेल? बस सुतल है, कर दै छियै। यो बाली। फेकना सुतले रहबा, काम धंधा होते कि नहीं? काम करऽ पड़ले नहीं? नंगरवा काका चा। हाँ। आ, की भेल एनी आबक? काम करऽ पड़ले नहीं? काम तो करऽ पड़ले, अपने एनी आबऽ ना, बात कर। दुकान के सामान जाना पड़तै, हम बहुत तब ना दुकान चलती कि सुतले से होतै? हाँ उ तो हन भाई। आ देखो ना, आ देखो हमरा, देखो हमरा घर वाली के, देखो कते फैशन में है। तो फैशन वाला से नहीं ना होती, देखी कामो करऽ पड़ले नहीं? अब उ तो करऽ पड़ले। खाना ताना नहीं बनेने है। अरे बाबू, काम के तो भेंट करना चाहो ना। नहीं नहीं, हाँ काम करे पड़लो, हमर दुकान बंद है, सामान सब नहीं है दुकान में, सामान जाके लाबऽ पड़ली नहीं तब ना दुकान चलतै। देखो बाबू, मालिक को चले ले पूरा पर ई करियै की? चावल दाल आनै छियै, खाना कहाँ बना दै छियै। अब चलो चलो नंगरवा काका। नहीं नहीं, टाइम पर ड्यूटी करे पड़लो का। अच्छा करऽ नहीं पड़ले? ड्यूटी करबा तब ना सक्सेस होतै। हाँ हाँ हाँ, चलो चलो चलो। चलो, मान लो सामान नहीं रखी तो दुकान केना चलती? जैसे हाँ, वो तो नहीं संघर्ष चलतै। करे पड़ली बढ़िया से नहीं? जी जी यौ। हाँ यौ। केना छी? अहाँके फोन लगबैत लगतन तऽ कहाँ भऽ गेल? एकदम बढ़िया छी भैया, अहाँके काम कर गेल। काम करे गेल अकेले छी अहाँ? हाँ, चाय बना दू? चाय तऽ हमर पियके मन, दूध वाला बना तब पिया। अच्छा। चलू चलू घरे, चलू। बाप रे बाप, दूरा पर नहि केकरो देखै छियै। आ तोरी चप्पल के कह हल्ला कर छै। सिरा वाली, ओ सिरा वाली। हाँ यौ, कथी कहै छी? कथी कहै छी? हाँ। खाली घरे में रहै छी आय? तऽ घर में नहि रहू तऽ कतऽ रहू? कहलियै ई पटिया ले लिया कीन बड़ कऽ। सुन्दर पटिया हवा के देलकी? अहाँ ने कहने चली लावा। ए केना देलक? केना? अरे हमरे पैसा देलियै दऽ दे पहिने, बोलो ओकरा के हबी आय? अहाँ संगे घूमऽ नहि जाइ छल ग ओ छोड़ा टोल के। अब उ आय, पहिले ओकरा बोलो, पहिले ओकरा। कथी भऽ गेल? आय रे चला तो हमरा घर में कथी चक्कर? बाप आइ गए गौ ओकरे लागे हम भरि जनकपुर कमाइ छी आइ। बाप रे बाप, काम करते करते यहाँ के पसीना हमरा आइ तक तोरा हम अखिल तक नहीं भैया। मम्मी गे अखिल चल तू आ जगह आइ, हम एकरा लागे कमाइ छी ना। बाप रे भाई। हो बाली बाली। आँय? मार दो बिल्टू भैया, हो बिल्टू भैया चल। गे my गे गे मार मार। पहिले लाठी लावा दे। मार दो बिल्टू भैया, अपना कन्या के मारे, देखो ना, जल्दी से चल ना, जल्दी से। मार मार। हो बाली, मार दो कन्या के। हम जैसे कि मरता शरम लागे? तो मार दे। लेडीज बाहर निकल भी रे हैं? वो पहिले बात ना तोरा बुझा। तोरा शरम नाम के चीज हो कि नहीं? शरम नहीं है ई मौगी। कथी भेलो पहिले का बता। ई मौगी भेलो कथी तोरा? ई मौगी दोसर छड़ा के घर में चले ढुकैने आय। तू झूठ बाजै छै? नहीं। झूठ बाजै छै, तू झूठ बाजै छै। हम झूठ बाजै? ए हम नहीं, ये मारी छलिए। ओए ए, रुक रुक रुक। चप्पल। रुक। चप्पल। रुक रुक। चप्पल। रख रख पहिले। चप्पल। हो जे यहाँ बाजू, की भेल गा? झूठे के हमरा मारे लगले, कोई घरे आवे ही ए! तऽ गिनते सब जैसे के ई गलत बात सुन, की कोई भेल एलै बाजू? हमरा घरे तऽ हुनका नहि चाय दिए बना कऽ, हुनका कहलियै बैठो, भैया आबै तऽ बात करब। तो तो दोसर छड़ा के, दोसर छड़ा के सुन सुन चाह हैं चप्पल देखो त चप्पल पहिने। ठीक है, चप्पले देखली तो चप्पले देखला से सब कुछ प्रूफ तो नहीं होई ने हैं ना? कहले वो आइले जे छले तो तोरा समझा बुझा देती कि ना गलत बात, ई चीज नहीं होक चाही। समझैती पकड़ैती त आइ त हम ढल्ला चोरा दी दीदी पके। ठीक है, वो गलत बात है मुदा देखो त हमरा घर वाली के आय। ठीक है भैया, देखो एना केला में की होई, तोरा अपने घर की इज्जत तो नीलाम करे छा, बुझला कि नहीं हैं? नीलाम हो आइ हमरा घर में भेली आइ, आ काल्हि दोसरो घर में होते आइ। ठीक है, भौजी अहूँ के कहि दै छी एना अनजान आदमी रे बातचीत हाँ नहि कहि करब। दहो एकरा।